माय, हमरा साथ में बहुत बड़ा धोखेबाजी केलखिन हन ई सब, बुझलियै? बियाह हमरा साथ में करबेलखिन अपना बेटी के, आ भगवा देलखिन पंडितवा के साथ में। ई बहुत बड़ा धोखेबाजी केलखिन हन। मेहमान, एना नहीं घबराथी। हम हमरा तो घबराउ? एतने जे छै से जी उड़ल यऽ। हमर बेटी बहुत बड़ा जे छै से बेइज्जती करबेलकै हन। पता नहि जे कतऽ लऽ कऽ भागि गेलै पंडीजी। लेकिन एगो बात सुनि लेथिन, पंडीजी के घर हमरा देखल छै, ओकर चेला नहि लऽ कऽ भगलै हन, आ लेकिन पंडीजी के जाइ छियै से ने से नतीजा करबै, बेइज्जत करबै जे कतऽ हमरा बेटी के लऽ कऽ हुनकर चेला भागि गेलै हन। एना नहि करबाक चाही। समाज एना लोक नहि सब करबाक सुनि चाही। कऽ अहाँके सबटा गाँव के हमरा अहाँ नहि जानै छलियै की? पंडीजी सुनथिन ने। यौ पंडीजी। हाय हाय, क्या है, क्या है? हमर कनिया के निकालू अहाँ। अहाँ के चेला हमर कनिया के लगे भागि गेल हन सोहाग रात वाले। ए, देखने ही रहा, मैं अखनी मंत्र सिद्ध कर रहा हूँ, आय पूजा पाठ में लगा हूँ, कृष्ण भगवान को पुकार रहा था बोसरी बजा के, आय। अहाँ कृष्ण भगवान के पुकारू, मंत्र सिद्ध करू है। अहाँ के चेला हमरा कनिया के सिद्ध करे लगे भागि गेल हन से कहै छी। क्या हुआ? पंडीजी सुनिए ने। हाँ। ई केहन काम अहाँके चेला केलखू आँय, जे हमरा बेटी के लऽ कऽ जे छै से कहाँ भागि गेलै, नहि भागि गेलै। आब कहियौ जे समाज लोक हमरा जियऽ देतै? हमर जमाए जे देखियौ तऽ आइ सोना सोना के ई कानैत कानैत जे छै से अपन पानि त्यागि देलकै रे 2 दिनसँ। आपके लड़की को लेके भाग गया है? हाँ। हाँ। अहाँ छुपैने छी तऽ हमरा से कहू जे कतऽ रखने छी? अरे, मैं तो उसको बियाह कराने के लिए भेजा था आय, लेकिन नहीं पहुंचा है क्या टाइम खाक से? बियाह करबा, खाक बियाह। पंडित। बियाह तऽ करवा देलक आ मेन मेन समय पर उ लऽ के फरार भऽ गेल। ए, मतलब बुझा कते नहीं। शादी तऽ करवा देलक अहाँके चेला, मगर सोहाग रात वाले रात में कहलकै कि अब एगो विध अभी बाकिए है। जे कनि बाड़ी में लऽ जाय पड़तै केला के गाछ लग। आ देखियौ, लऽ गेलै आ वहाँ से गैप भऽ गेलै सीधा लऽ के। आ भय बारात के सामने में हमर पगड़ी उछलि गेल, इज्जत चलि गेल, सब बारात वापस चलि गेल। यानी अहाँ के बहू के लऽ कऽ हमर चेला भागि गेलै? हाँ। हाँ पंडीजी, अगर सही सही नहीं बतेबै, नहीं हमरा बेटी के खोज के अहाँ ला देबै, तऽ ओकर बाद हम थाना चलि जायब, वहाँ पर हम केस कऽ देब। अरे समझलियै? सरबा कहीं के आय, बाप रे बाप। ओकरा हम जे कहलियै बियाह शादी के मंत्र पढ़े ला, आ कि तू लड़की लऽ कऽ भागि गेलै, ई कोन बात भेलै? हाँ पंडीजी, हमरा तऽ बुझाइ पड़ैया जे अहूँ के एहिमे हाथ रहे, तें सिखा पढ़ा कहली जे बौआ रे, शादी करा कऽ तू लऽ कऽ कतौ भागि हाँ, जइहे। ई जेहन बात अहाँ चेला के सिखैने छियै। जेहन गुरु ओहने चेला न रहतै। हम एक राति में कम से कम 13 13 गो बियाह करा दै छियै, बुझलियै कि नहि? 13 13 गो बियाह करा दै छियै तऽ आ एकर ज्यादा मतलब आबि गेलै तें दुआरे ओकरा भेजलियै। से देखियौ तऽ केहन कांड कऽ देलकै तऽ हमरे साथ सरबा एते के। बड़ा घटना करतै यौ? आँय? सर कुटुम्ब सबटा घिना गेल, समाज लोक सबटा जे छै साथी भऽ गेल छै जे अच्छा, केहन ठीक। भऽ गेलै। ठीक है, अपने चिंता नहीं करू। हम की फोन कऽ- चिंता नहीं करू है? हम घर से जेबै तऽ की हम मुंह मुंह देखेबै वहां पर जाके, खाली हाथे पंडीजी, जाके? एतऽ तक भिनसर से हम बुझियौ परेशान छियै। हम फोन लगबैत लगैत रहलियै, हमर घरवाला फोन लगेलकै हन, हमर बेटा लगेलकै हन, जते सर कुटुम्ब छै सबटा फोन लगबै छै अहाँके चेला के। आ से ओ पंडीजी फोन नहि रिसीव करै छै। अच्छा, हमरा नहीं करे है सोचि ना? सोचि के चक्कर आबैया, मन अच्छा, तऽ ठीक छै, खराब ठीक दाँती छै। लागि जाय। हम अपना मोबाइल से फोन कऽ के देखै छियै हाँ, देखियौ। उठाबै है कि नहि। बाप रे बाप। सरबा। जल्दी फोन करू, नहीं तऽ हम अखन हम केस कऽ देब अहाँ पर। बियाह कराबै लए भेजै छियै, अपने बियाह के सोचैत रहैया। सरबा की करत की नहि से नहि जानि। हेलो। हेलो गुरुजी। हाँ। ए, गोर लगै छी गुरुजी। रे सरबा, तू कहाँ है रे? तू कहाँ है आय? गुरुजी, गुरुजी, बहुत बड़का खुशखबरी सुनबै छी अहाँके। खुशखबरी? हाँ। वह बात है, अखनी हमरा आदमी कह रहा है कि तू जो है बियाह कराने के लिए गया गया, गया था और दुल्हीने के लेके तू भाग गया। कहाँ है रे तू अभी रे? जा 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 जा, गुरुजी, ओतऽ पहुँच गेलै आदमी की? हाँ, लड़का वो पहुंचा है जिससे बियाह होता है उसको, से लड़का है, लड़की के मैं है मेरे पास में आय। तू कहाँ है अखनी से पहले बताओ। गुरुजी, ओकरा कहियो दिल्ली चलि गेलै लऽके। अहाँ की? लग हम आबै छी, ओकरा भेजू अहाँ। दिल्ली जा वाला थी? हाँ, अहाँ ओकरा भेजू, हम फेर पहुँच जाइ छी अहाँ लग। स्टेशन पर थी रे? नहि यौ गुरुजी, अहाँके बाड़ी नहि यऽ बाड़ी? इएह बाड़ी मे डोग में बैसल छी। अहाँ ओकरा अंगना से निकालू ने तऽ। तू जल्दी से आ, आ जल्दी से, तोरा खातिर हम बेइज्जती सुन रहली हन। यौ पंडित जी, सरबा, तू जल्दी इएह बात सब करू। काज करै छै रे? यौ, कथी बड़बड़ा छी? जल्दी ओकरा बुलाउ ने। गुरुजी। हाँ। गुरुजी। गुरुजी कहलहुँ कि ओकरा साइड करू ने, ओकरा भगा दियौ ने। अहाँके हम बहुत बड़का खुशखबरी देखायब, हम दुल्हिन के लऽ के चलि एलियै गुरुजी। ई कोनो तू जे है बड़का तीर नहि मारि देलही, बुझलही कि नहि? कोनो मेडल जीत कऽ नहि एलै हन, तो अच्छा बसी देबौ। सरबा इएह छिछा बिछा रखै छै रे। ओकरा सबके नहि भगेबै। तोरा एखन हम बेसी सुनू एकरा सबसे। यौ कते काल से बात करै छियै यौ पंडीजी? पंडीजी रुकू ने बच्चा। छै कतऽ से हमरा जे छै से बताउ। जल्दी से ओकरा ए! बुलवाओ यहाँ पर। तू जल्दी से जल्दी लड़की लऽ कऽ वापस हो, वापस हो लड़की लऽ कऽ। ठीक है गुरुजी, जे अहाँ कहू। जा जा आबि रहल छी। सरबा कहीं के मुँह दुसाबै छै तू रे, मुँह दुसाबै छै हमरा। ठीक छै आँय? राखू, आबै छी। पंडीजी की भेल? अहाँ हाँ। बोलू ने जल्दी, कोन स्टेशन पर छै से हमरा कहू, ओतऽ हम जे छै से आदमी के तुरंत हम फौरन भेजै छी। अरे दुनू आदमी जे है बंदोबस्त कऽ कऽ बोरिया बिस्तर समेट कऽ दिल्ली भागल जाइ छलै। गे माय, हमरा बेटी के लऽ कऽ दिल्ली? हाँ, दुनू तैयारी में दिल्ली? छलै, जाही वाला छलै। हमर जे हम दामाद फोन के कऽ हम देबै। दामाद के कोन जवाब देबै यौ बाप रे पंडीजी? बाप। लेकिन गेलै है नहि, आ रहल है, रस्ते में छलै नहि। से बात करै छलियै अहाँ? केकरा से बात करबै, उएह गुरुजी के फोन छलखिन। की कहै छलियै तऽ? कहै छलै से कहाँ गेला तू, तऽ हम बता देलियै अहाँके बारेमे। गदैया गदैया, हमरा दिया बता देलियै? हँ। आ किया एतबे बता देलियै यौ हमरा दिया? गुरुजी के नहि बतैयै। आँय, हमरा गुरुजी पर भरोसा रहै तें हम हुनका बता देलियै। यौ सौंसे दुनिया आरमे जाके हल्ला कऽ देतै तखन की होतै? कतौ नहि हल्ला करतै, गुरुजी के हम अच्छा तरह से हम चिन्है छियै। हँ। हँ, पता है की कहै छलै गुरुजी? की कहै छलखिन? गुरुजी कहै छलै से तू हमरा कुटिया में जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। गे माय गे, तऽ गुरुजी के कुटिया में की कर जेबै अपन सब? चलू ना, गुरुजी कोनो ने कोनो मामला के शांत कहिए देतै कनैतो कऽ के, बुझलियै? से बात तऽ बुझै छियै हम। हँ। लेकिन एना जे अहाँ हमरा भगा कऽ अनलियै हन तऽ जिंदगी भर साथ निभेबै ने? साथ निभेबै नहि? आँय, 24 मंत्र से अहाँके सिद्ध केने छी। हँ। अहाँके हम साथ नहि निभेबै? आँय? से बात तऽ बुझल है, लेकिन हमर तऽ देखलियै बियाह मांग में सिंदूर तऽ दोसर नाम के भरा गेल छै ने यौ। छोड़ू ना, छोड़ू ना, ओकरा जेबै चापा कल पर आ चापा कल पर लऽ जाके आइके सबटा के धोइ देबै नीक से। हँ। आ तकर बाद गुरुजी के कहबै बढ़िया से सिंदूर दान वाला मंत्र पढ़ू आ फटाक सन हम सिंदूर करबै आ चटाक सन भऽ जेतै बियाह। हँ, ई बात तऽ अहाँ बिल्कुल ठीके कहै छियै। हँ। लेकिन हे, हम सबके छोड़ि कऽ एलियै, हमर साथ नहि छोड़ब अहाँ। अरे अहाँ जे सबके छोड़ि के एलियै तऽ अहाँके हम छोड़ब कोना? आँय? से बात तऽ अहाँ ठीके कहै छी। अरे छोड़िए ले अहाँके हम लऽ कऽ एलहुँ ओतऽ से? नहि। तब सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी जाऊंगा मैं तुझे करता रहूंगा प्यार। I love you, I love you, I love you, I love you. तऽ कोने किया लगलहुँ? एहि दुआरे। हँ। कहलहुँ चलू, समय नहीं है अपना पास, जल्दी से गुरु जी के चल दर्शन कऽ लेब, ओकरा से आशीर्वादो लऽ लेब। आ बुझलियै, आ सिन्दूर दान वाला फटाक सन कहबै मंत्र पढ़ू आ जल्दी सन चटाक सन चलि जायब। ठीक छै, अपनो सब संसार बसेबै। लोक के देखते चलू ने यौ। आउ ना, आउ ना, कोई नहीं देखते। ओरिया के आउ। अहाँ खाली घबराउ नहि, घबराउ नहि खाली। डर अरे लागे। जब तक हम अहाँके साथ रहब तब तक अहाँके घबराय वाला कोनो बाते नहि छै। देख लिया ने यौ लोक नहि ने छै। चुपचाप आउ। इधर सुन, इधर इधर आओ ना। की कहै छियै पंडीजी? की कहै छियै पंडीजी? अहाँ सब एतऽ नुका रहू, एतऽ नुका रहू अहाँ सब। अरे केना केना देखै छी ओकरा पढ़ा कऽ लेलियै हन गाँव से ने, ओकरा पकड़बै आ जवाब पूछबै। अहाँ भगा देबै तऽ? अहाँ सबके देखतै तऽ टिकबो नहि करतै, धरा तही भागि जेतै, ताहि दुआरे अहाँ सब छुपल रहू। देखियौ पंडीजी, धोखेबाजी नहि करब जेना अहाँके चेला केलक हन। केहन बात करै छी आँय? वएह दुआरे फोन कऽ कऽ अहाँ बजलियै हन। अच्छा ठीक छै। छुपल रहू, छुपल रहू, अबै दियौ सरबा के। छुपू, छुपू ने। ठीक है, जेनाहिते जवाब अहाँ दै जेनाहिते छी। करै छी हम। हम्म? जहाँ जाइया सरबा तहाँ नाक कटा दैया। हम्म? की करू की नहि से नहि जानि, केकरा पर भरोसा करू, कोन आदमी के भेजू बियाह? गुरुजी, गुरुजी, आउ जल्दी जल्दी आउ। जल्दी आउ, गोर लागू गुरुजी के। एने आउ गुरुजी, हमरा के आशीर्वाद दिया, पहले आशीर्वाद दिया। कथी के? गुरुजी के आशीर्वाद दिया। गोर लागै छी। हट हट हट, आशीर्वाद कथी के रे? आशीर्वाद कथी के? शादी के लिए हम दुनू गोरा से ने देखै छियै। शादी कली हन? आय, शादी कली हन? तू तऽ बर्बादी कऽ के चलि एला रे। आय, बर्बादी कथी के बर्बादी? तोरा हम बियाह कराबै ला भेजै छियौ कि जजमान के यहाँ जे है ओकर दुल्हन लऽ कऽ भगै छी तू? आय, की करबै गुरुजी, दिल है कि मानता नहीं, टुरुरुरु, दिल है कि मानता नहीं। दिल है कि मानता नहीं, जजमान के तू बात के जानता नहीं। आय, ई जे करेक्टर तोहर रहता तऽ कोई हमरा पंडितगिरी में बजेतै, कोई पूजा पाठ में बजेतै, कोई हवनगिरी में बजेतै? चोट्टा कहीं के। तो कौन गलती के लिए हम गुरुजी, कौन गलती के लिए? आय, देखे छे कि नहीं सिंदूर कोई दल के एकरा मांग में? हाँ। लेकिन भगा के हम आनि लेलिए। ओ, भगा के तू आनि लेली? नहीं कहलहुँ गुरुजी, ओकरा सबके भगा देलिए ना। हाँ हाँ हाँ, ऊ तऽ चलि गेलै टेम्पू पकड़ि कऽ, टेम्पू पकड़ि कऽ चलि गेलै हन। हे गुरुजी। हाँ। गुरुजी, कहलहुँ की गुरुजी, अकर ई मांग में का सिंदूर धोई देतियै आ हम अपना पंडित जी, हैं? मांग में के सिंदूर धुए, मांग में के सिंदूर। तू की बाजबे गे? तू तऽ नाक कान कटा देले कुल सोनिया तैने कल मुही बेटी आँय, सर कुटुम सबटा घिना गेल। देखी तही सोन सनक हमर जम्या आ तब साथे। अरे यहाँ अहाँ सब कुछ करियौ रे, हम एकरा सजा देबै। अहाँ सब की मारबै अहाँ पिटबै? कथी सजा देबै? अहाँ की पंडित सजा जी? देबै यौ? हम तऽ एकरा लऽ जेबै आ थाना में बंद कर देबै आ जिंदगी भर जेल उल्टा के बांध चक्कर। बनवाए के थाना में फूक देबै, एकरा भूत निकल जेतै सीधा। थाना में की? आइ चल, आइ तोरा हम बताबै छौ घर पर। सरकार, पंडित जी, अहाँ किया बचेलिए? अब किया की बचाबै छी? करबै अब? तऽ एकरा जे यहाँ थाना में लऽ आयल छलियै मारे पीटे जे दया आबि गेल। तऽ थाना एहन लाइन छै एहन तऽ थाना बदला में नहि लऽ करे के जेबै। चाही। अब हम एकरा एहन मारे के तऽ हे हे हे, मुंह फुला दे, दे हो, दे हो, एकरा तो हम गजब। एना नहि करियौ। उठना सरबा, सरमना उठना। आइ जाओ, अपने के बेटी मिल गेल ना। आइ अब बात खत्म करू। कथी खत्म करिए बात माय? हाँ मेहमान। अपना बेटी से पूछथिन कि हमरा साथे रहते कि नहीं रहते। रहते ने केना? हम तऽ एकर माय छियै ने। पहिले चलथिन घर पर, एकरा तऽ हम ठीक करबै। पहिले घर पर चल, चल। हाँ, पहिले जाओ। चल। ओकरा यहाँ ठीक करियौ, हम एकरा ठीक करबै। सुनू ना ये। इधर आ, इधर। ओकरा की कहै छै सुनू रे? ओकरा तू की कहै छै सुनू रे? आँय, इधर इधर। गुरुजी। तोरा जे हम उल्टा बान्ह बान्हि कऽ तेत पेना मारबौ कि हगा हगा भरेबौ। गुरुजी, हमरा साथे बहुत बड़का अहाँ धोखा केलहुँ। हम धोखा करिए? तऽ केलिए ना। देखिया, उल्टा ले, उल्टा ले, तू हमरे डटै छै सरबा? हमरे उल्टा डटै छै रे? आँय, हम एकटा जे जजमान के जोड़ै छी, आँय, जे केना कऽ जे है कम से कम ज्यादा हमरा जे है जजमान होत, आ तू जा कऽ तोड़ि दै छै। हूँ? ई छिच्चा बिचार तऽ हमरा के बजेतै रे पुरोहितगिरी में, पंडितगिरी में? चल जा, मारे ना। चल, हम रस्सा से बान्हि कऽ आ तब तो हम सबक सिखेबौ। आइ दिन के बाद जे एहन छिच्छा देखलियौ तऽ चरसा चरसा फाड़ि देबौ हम। आइ आइ तक एते बेस भऽ गेल हमर, आइ तक लोक उलहन परतन हमरा नहि देलक। आँय, आ ई चलबा के पठेलियै जे जो फनामा गाँवमे बियाह करा दिहन आ चलि अइहे दान दक्षिणा लऽ कऽ, आ से देखियौ आँय, दुल्हिनेके लऽ कऽ फिरार भऽ गेलै। सब्सक्राइबर बाबू, ई कोनो बात उचित भेलै? अहीं सब कहियौ तऽ। हूँ? ई तऽ हमरा तऽ पेटे पर लात मारैके ना काज केलक रे। पंडित छी, हमरा पर लोकके कतेक लोकके भरोसा होइ है। नीक नीक जे है पूजा पाठ, विवाह शादी, हूँ, हमरे बजा कऽ करबै छथुन, आ तकरा संगे जे विश्वासघात करबै तऽ एना पंडितगिरी चलतै? कहियौ तऽ। एहन छिछा बिछा नहि रखैके चाही। जेहन ई गलती केलकै हन सरकार, एहन गलती अपने सब नहि करब।